शनिचरी। हाँ माय। कथी करै छै घरमे? किछु नहि करै छी, कहलियै की कनि आबै छी। कतऽ जाइ छी? आँय, कतऽ जाइ छी ओकरा ओहिठाम, ओ छै संगीत ओहिठाम। जब घूम फिर के चलि एलियै की लोक बाहर भीतर जाइ छै तऽ लूरो ढंग सीखै छै। तऽ सीखै नीक बेजाय छै। लोक देखै छै। देखी माँ, तू हमरा लए चिन्ता नहि कर, की बुझली? से तऽ हम चिन्ता नहि करै छी। हम ओतऽ बैठै छियै ने। जहिना हमरा अपना पर विश्वास यऽ तहिना हमरा बेटी पर विश्वास। की भेलै? आखिर हम बेटी के कर किछु नहि, की होतै, टोल में जाइ छै लू ढंग सीखऽ। ओ हमरा तऽ भेल की। ठीक छै, चले। जे माय बेटी मिल कऽ हमर शिकायत तऽ नहि कऽ रहल छी। दूर जाउ, अहाँके शिकायत की करब? अच्छा, कहलहुँ की। की? बौआ कतऽ गेलैया? टोल में गेलैया गाँव वाली ओतऽ लूर सीख ओकरा पुतोह से। देखियौ, बेटी जखन जवान भऽ जाय ओकरा पर कनि विशेष नजर राखियौ आ बेसी घर दुआर निकललासँ जे छै ने, घरसँ जे बेसी निकलत तऽ लोकसभ तरह तरहके कमेंट करैत रहै छै। देखियौ, बेटीके चालि चलन पहिने देखल जाइ छै। लोग तऽ शिकायत ओकरो करै छै जकर पैर ने शमशानमे लटकल रहै छै कबरमे। अहीं जे जाइ छी तऽ पाछाँ से अहाँके टोनी मारैया लोग। हमही जाइ छी दोकान दौरी तऽ हमरा पाछाँ से टोनी मारै छै। देखियौ, तऽ ओ तऽ हमर बेटी छै, काँच कुमार छै, तऽ लोग तऽ मुँह बने रहै छै असरेसाके कौआ जकाँ। अषाढ़ महीना जेना कौआ रहै छै मुँह बने हारला तेना जे केम्हर से की पाउ जे भुरका उठाउ। अरे, ओकरा जे किछु सीखऽ के छै से एहिठाम सब व्यवस्था किया नहि कऽ दै किया छियै? हमरा हैं? सूझ में डोरा आब नहि घुसैया, हमरा नहि सूझैया। लू ढंग भगवान सब किछु देलन लेकिन नहि सूझैया। अहाँ तऽ कतऽ से कतऽ गप के लऽ तऽ जाइ लू छी। ढंग सीखल ओकरा टोल पर जाही पड़तै। आखिर में अहाँके टेंशन किया होइया से कहू तऽ? हमर बेटी ओहनी है लबरी लुच्ची। अरे, बेटी पर तऽ हमरो भरोसा अछि, अहूँ पर, लेकिन आइ काल्हि जमाना ठीक नहि ने छै, लोक तरह तरह के गप करऽ लगै छै। जमाना अहीं के हिसाब से हमरे हिसाब से चलै छै, पूछू किया? अहाँ यदि नीक रहबै, हम यदि नीक रहबै तऽ जमाना खराबे नहि होतै। बात एहन छै कि अहाँ नीक भऽ जाइ छी, हम जे खराब भऽ जाइ छियै तें जमाना खराब भऽ जाइ छै। अरे चलू, अहाँके जे मर्जी, हमरा जे नीक लागल ने से अहाँके कहलहुँ कि बेटीके गुण तऽ देखले जाइ छै आ बेसी जे घूमै छै ने तऽ कनि सन ओकरो लेल जे छै। नहि, कहल जाइ छै कि इंसान के दुइये जगह से ज्ञान भेटै छै। पूछू कतऽ कतऽ से? कतऽसँ? या तऽ ग्रंथ उघार के पढ़ियौ मन से, दिल से, आ न तऽ ग्रंथ के मोड़ दियौ आ घुमंत्र करियौ पूरा दुनिया। ज्ञान दो ही जगह से मिला है। कहाँ से मिला है? ग्रंथ पढ़ने से न तऽ घुमंत्र करने से। हाँ हाँ तऽ ई सब बेजा में नहीं घुसे। बूढ़ भऽ गेली, नाक लागले यऽ। हमरा बेटी पर भरोसा यऽ। हम जाइ छी बाड़ी में। हे भगवान, एहि जनानीके तऽ किछु कहै छियै तऽ हमरे उनटा पुनटा के हमरे माथ पर के थोपि दै छै। अरे, बेटी छै आ तकरा नीक चालि चलन देनाइ जरूरी छै ने यौ? आँय कहू, एहि औरतके कहै छियै तऽ किछु बुझिते नहि छै। तो रुकि गेलै, अभी तक नहि एलै। आइ एतै तऽ बहुत झगड़ा करबै। ओकर आदत खराब भेल जाइ छै, नहि किछु कहै छियै। मेरे भोले सनम, मेरे प्यारे सनम, दीवाने सनम, अनजाने सनम, की हाल? अब बोल मेरी कंगना धीरे धीरे, अब पागल हुआ रे मैं धीरे धीरे। तेरी चुनरिया दिल ले गई, तेरी ये बिंदिया दिल ले गई। अच्छा। तब और सब? और सब ठीक छै, अपन सुनो। सब हमर ठीक है, लेकिन आब हमरा से बर्दाश्त नहीं है। कथी नहि बर्दाश्त है? अहाँके जुदाई। अच्छा। हाँ, हम चाहै छी कि आब अहाँ हमरा से शादी कऽ लिअ। हाँ। एते जल्दी? हाँ। टाइम आबऽ दियौ, सब कुछ हेतै। टाइम नहि आबे दियौ, अहाँ जते जल्दी तते जल्दी हमरा से शादी करू। एहि दुआरे कि जुदाई अब नहि सहल जाय। हाँ, बड़ा मन करे कि कहिया अहाँ हमर दुल्हन बनि के हमरा घर आयब। जहिया अहाँ लऽ जेबै तही ने जेबै। तऽ ताहि दुआरे अहाँके कहै छी, कहियासँ कहै छी कि चलू हमरा साथे, नहि होइ तऽ कहीं चलू ने, भागि चलै छी ना। की अहाँ माय बाप गाँव समाज ई सबके फेरामे रहै छी? देखियौ, भागि जेनाइ तऽ आसान छै, भागि कऽ जाइ छै ओ आदमी जे कायर रहै छै से। हम अहाँ सच्चा प्यार केलियै, दुनिआँसँ अलग जा कऽ तऽ कोइ भी अपन घर बसा लै छै। दुनिआँ किएकि थोड़ी जानै छै जे चीज हमरा अहाँके समाज जानत, तऽ कतहु अन्धेरमे जेबै तऽ ओ थोड़ी बुझतै जे दुनू की छियै नहि छियै। किछु भी कहि कऽ हम अहाँ ओकरा अथी करि सकै छी, लेकिन जे सच्चा प्यार करै छै ने, सच्चा आशिक आशिकी रहै छै ने, ओ सबके सामने आ सबके नजरके सामने रहि कऽ आ ओ चीज अथी पूरा करि कऽ देखबै छै, किएकि हम अहाँ प्यार केलियै, चोरी थोड़ी से तऽ बुझलियै प्यार केलियै, लेकिन प्यार केलियै तऽ फेर गाँव समाज प्यार के लोक एक नहि ने होइ दै है। देखने छियै प्यार के नहि खिलाफ है हुआ ने, नहि हुआ दै छै, ताहि लए की करबै यौ? अभी भी जे सच्चा प्यार करैवला आदमी रहै छै ने, ओकरा आगे दुनिआँके झुकऽ पड़ै छै। की बुझलियै? समाज की छै। अच्छा ठीक है, हम इंतजार करै छी समय के कि कहिया दुल्हन बनि के अहाँ हमरा घरे आयब। जहिया 18 बरस के हैब तहिया ने, अभी 16 में जा रहल छी। दिल दीवाना हो, दिल दीवाना ना जाने कब खो गया, तुमने ऐसे देखा कि कुछ हो गया, कुछ हो गया, कुछ हो गया, कुछ हो गया मेरी जान, दिल दीवाना ना जाने कब खो गया, तुमने ऐसे देखा कि कुछ हो गया। ओ तऽ पहिले नजरमे भऽ गेल अहाँके। कथी देखैत रहै छियै न्यून? लोक आरके तकैत रहै छियै जे अरे लोक के मारू ना गोली, जखनी लोग प्यार केनाइ शुरू करे है ना, प्यार और कथी कहै है मोहब्बत जब करे है ना, तो ओहि समय दू डंटा लोग मारबो करे है तो छोड़े नहीं है, उठे नहीं, धेने रहल एक दूसरे के की। सही बात। हाँ, तऽ एन्ने ओन्ने कथी देखै छियै? कभी कभी नजर दिअ पड़ै छै ने जे केनहु से कोइ आबै तऽ नहि छै। एक साथ सारा काम करै छियै हम ने। देखियौ, सामने में हम छी, सिर्फ अहाँ हमरा देखैत रहू, हम अहाँके देखैत रहू की। कोइ बात नहि, अहाँ जे कहबै सेहे हम करबै। अहाँ हमरा देखू, हम अहाँके देखै छी। शरमाइ कथी लै छी? देखियौ, लड़की हर चीज करि लै छै, फिर भी लड़काके नजरसँ नजर नहि मिला पाबै छै, किएकि औरतेके तऽ भगवान शर्म देलखिन, की बुझलियै? हँ, आओर ये एक अदा भेलै जे पलका झुका के पलक तब उठबै छै, तब ओही पर तऽ लड़का फिदा होइ छै। सुन, अब लेट भऽ रहल, हम जाइ छी घर की। फेर सामने फेर पे आएंगे। भेंट करब। हाँ, लेकिन ई बात याद रखबै जरूर की? कि दुनू आदमी एक। अच्छा, हम याद रखने छी बाबा, अहाँके हर ख्वाहिश हम पूरा करब। हाँ। की इने बीच में धोखा दऽ देब, धोखा नहि नहि देब देबै ना से है। अहाँ हमरा पर भरोसा करू ना। ठीक है। ठीक। हमरा लिए की सब करि सकै छियै? अहाँ लेल? हाँ। माय बाप घर दुआर सब छोड़ि सकै छी। बस वादा? वादा। ठीक है, अटल रहो, वादा भूलबे नहि हाँ, जे हम सोच लू। अटल छी, नहि भूलबै। हाँ, हाँ। बाय। बाय। खुश रहू, की हाल समाचार? ठीक छै, अहाँ सब ठीक छी? ठीक छै, हँ नीके छी। बस सुन, अबै छी पटिया लेने। अब की होतै पटिया? आउ ने, नहि तऽ घरे है ने। देखियौ, भागि गेलै। आबि गेली, आबि एते गेली। नीक बात विचार छै जे सब दिन बिना पटिया से कहियो अथी ना तऽ जते हमरा बैठाब ने एते पटिया पर ओरियाब। गहूँम अपने बुझा रख देने छथिन। बैसू ने एहि पर। कहिया अयलियै? 4-5 दिन एला भऽ गेलै, तऽ कहलियै हन जे माँके जे कनि घुमि आबै छी, बुझलियै? आ धिया पुता? बौआ सब ठीक छै सब? हँ, अहाँ सब ठीक छी? हँ, नीक आ छी। भैया सब ठीक छथिन? सब ठीक छै। भैया के आब अवस्था भेलै तऽ भैया के हाल तऽ ओहि भौजी से पुछतियै ने, रहितथिन तऽ की। हँ हँ। हमरा से की पूछै छी? तऽ हम तऽ अहीं से पूछब, ककरा से पूछब? आब तऽ अहीं छियै ने। आ कहलियै- चाय बनबै छी कि? सुनू। नहि नहि, चाय नहि, अहाँ सब टिका छी, बुझलियै? 3-4 बेर भौजी बनेने छलै, पिलियै। कते चाय पीबियै? हँ, से तऽ से पहिले कहू कहलियै एक दू दिन हमरो ओतऽ खाना खा लेब से कहि दै छी बेटी चाची के न्योत नहि दै छै लोक अच्छा ठीक छै खा लेबै अपन घर भेलै अहाँके घर भेलै बराबरे भेलै वएह ने। कतहु खाइ छी तऽ अहीँके दाना खाइ छी दोसरके दाना आओर सब कहू ठीके छै कहलियनि कि हँ एगो बात लऽ कऽ अहाँ लगमे आयल छली बुझलियै कहलियै कि शनिचरी तऽ नमहर भऽ गेलै बेटीके बढ़ाँस तऽ जनबे करै छी कते जल्दी बढ़ि जाइ छी सियान भऽ जाइ छी की उएह ने जवान भऽ गेलै जवान भऽ गेलै तऽ एगो लड़का छै करबै बियाह कतऽ अहाँ ओतऽ हँ हमरा ओतऽ तहन ने तऽ नीक घर बर भेट जेतै तऽ कऽ लेबै कऽ लेबै हम एहि दुआरे कहै छी जे ओहि गाममे जे रहथिन भइयो जेथिन तऽ हमरो भेँट कऽ लेथिन आ हमरो भेँट दुनू आदमीके समधिया भऽ जायत समधिया भऽ जायत कोनो चीज दै लैके हाथ तऽ की देबै लड़का की करै छै केहन छै देखियौ लड़का बड सुन्दर समाज चाहे लड़की वाला दुइये टा चीज देखै छै हँ। घर की बर की कोठा वाला घर भेट गेल आ हिप्पी वाला बर भेट गेल तकरा बाद की चाही किछो नहि किछो नहि अहाँके घरो कोठे वाला है हँ। आ बड़ो अहाँके बाबरिये वाला हिप्पी वाला है हँ। और अहाँ की लेब से कहू तऽ पाइ कौड़ी मांगतै बेसी ने देखियौ सब भौजी पाइए के ओतेक भूखल नहि रहै छै बुझलियै कोइ आदमियो के भूखल रहै छै तऽ ओइसन हजार गो में एकटा कोनो भेटै छै से जकर तऽ हेबे नसीब करे। नीक रहल जे हँ, लड़की नसीब के की हँ हम कहलियै जे हमर भतीजिए लागतै से देख सुनैमे लड़की बड़ सुन्दर छै आ बातो विचार बने फिर श्याम छी बापे जकाँ लेकिन हमरा पर नहि गेलै बापे पर फिर श्याम छी लेकिन नाक नक्शा नीके छी से तऽ अरे बुझि तऽ देखते की भऽ छी। गेलै पिरसियाम छै तऽ से पहिले भगवान नहि कारी रहथिन तऽ हुनकर बियाह नहि भेलै से पहिले पाइ कहू कौड़ी कम अगर लेतै आ नीक जकाँ अगर पटि जेतै एहन नहि छै कि एको रुपया नहि देबै नहि से केना हम मम्मी अपना केना औकात हेतै, से ज्ञान केना हुनका सबके बाजऽ नहि पड़तै हँ साँठ रात जे जहाँ होइ छै बेटीके घर से हम सब किछु करबै नगदो देबै लेकिन आब एते मंगथिन तऽ नहि देबै एतेक नहि मांगतै बुझलियै जाहि स्थितिसँ अहाँ देबै ने उएह स्थितिसँ हुनको माँ बीमार रहै छै ताहि दुआरे चाहै छथिन जे एगो नीक घरमे लड़की एकटा करनी हँ, चाही, घरमे की? करै धरै वाला एगो भऽ जायत दू भाय छै ने तऽ एक भायके अपन जादे पाइ लऽ कऽ तऽ लिअ, करतै, कोनो से बात नहि पहिले छै। कहू ने एहिके फाइनले बुझू कियाकि पाइ कौड़ीके जेना अहाँ कहलियै तऽ जते हमरा औकात छै हम हँ देबे उएह करबै, ओ लेथिन लेबे एहिसँ करथिन। ज्यादा नहि आगाँ बुझलियै बात बढ़ाउ। दुनू आदमी जे सक्षम हेबै उएहमे आ मेन बात तऽ हैत जे दुनू समधिनीके जोड़ी बड्ड नीक लागत पहिने लड़का लड़की के जोड़ी लगा दिए तकरा बाद लड़का लड़की के जोड़ी तऽ छेबे करे चाय देखबै बनाबै तऽ- छी? नहि नहि चाय नहि बनाउ बुझलियै बनाबै छी। नहि नहि जाइ छी हम बुझलियै माय तऽ आयब लेकिन की? बड़ी देर पहिले निकललियै माय कहतै दू चारि दिन दुर्गा सौंसे दीप नेसने पीरै छै बुढ़िया बाजैत रहै बेटी छै छठी घूमते बुझलियै फिरते नहि तऽ की वएह ने बहुत दिन पर आबै छै तऽ मोन कनि औना जाइ छै कहलियै जाइ छियै भौजीके भेंट करै लए अहाँ सबसँ सब दिनसँ मिलल हिलल छियै ने ताहि दुआरे बुझलियै ठीक छै जाइ छी भौजी बढ़ाबू। हँ बढ़ायब सुनू ने आ बढ़ा कऽ अहाँके हम कहि देब सभटा बात बुझियौ बियाह हेबे करतै चलू। ओहो ओने चलू, छथिन दुरा पर आदमी। छोड़ि दै ठीक छै चल कहाँ जाइ छै चचा एहिना घूमै फिरै लए आ की यौ छुरछुरी बौआ हँ हँ आ ठीक ठाक छियै हँ ने ठीक छै बाप रे बा ई तऽ एकदम सब बनि ठानि कऽ निकलल छी हँ हँ एकटा बात कहू हँ जखन अहाँ फुल पैंट आ शर्ट पहिरने छियै ने हँ तऽ ई एकदम से सलमान खान जकाँ लगै छै अहाँ एनाहिते लागै छियै हमरा एहिठाम हाँ चाची से कनी बात उत करती है ना चाची से चाची तऽ अखन तऽ आम पर नहि तऽ की बात कह ने बौआ के शादी उदी नहीं करबै दाई के एहनो कतौ नहि करबै अरे बेटी छै तऽ बियाह तऽ करबे करबै ने हाँ छियै प्रयासमे लागल जे कतौ नीक घर बर भेट जाय ने तऽ ओकरा बियाह कऽ देबै देखियो घरो नीक है बड़ो नीक है करबै कतऽ छै हमर लड़का नैहरा में तोरा नैहरामे छौ हाँ घर दुआर नीक छै ने सब नीक पाइ कौड़ी वाला छै ने हाँ नौकरियो करे है लड़का नौकरियो करै छै हाँ खानदान के हम छै से पहिने कह खानदान से सब अच्छा है जेना अपने छे उनती है वो अच्छा ई आ कह कम परिवार है अच्छा ई कह तऽ लड़का देखऽ मे केहन छै हिनका देख लियो हुनका देख लियो लड़का के सेम सेम है दुनू ओहिमे की कहलक हिनका देखलिए ना हाँ। उसने लड़को है ए दिमाग तिमाग तोहर स्क्रू ढील भऽ गेल छै हमरा दिमाग सही छै आगे अच्छा आइ। बात कहै छी तऽ अहाँके खराब अच्छा लगै। बात कथी कहै छै कि लड़का के खराब है कि घुन लगल है ए। कि कथी लगल है तो एहि 1.5 फीट के संगे बियाह कऽ लेलहक तऽ एकर मतलब कि हम अपन बेटी के जकरा संगे मोन हेतै बियाह कऽ देबै तऽ सुनू ना चाचा कुछो नहीं लेत फ्री में बियाह कर मुँह के सम्हारि ले, ए। घरो द्वार बढ़िया है मुँह के सम्हारि ला ए, मुँह के कथी सम्हारि बुझल ना? अहेला तो ही एकटा और कर ओहि लड़का संगे। हम किया करबै? हैं? अहाँके दिमाग नहीं भटकल है नहीं कि पागल एकटा है? काई कोरा में सुताबिया, एकटा काई कोरा में सुताबिया। ए, हैं? पागल बुढ़वा हो पागल गेल, बुढ़वा कहि के नहीं चल हैं? दिमाग नहीं है नहीं नहीं। अच्छा बात और करी नीक तऽ बात अहाँके और नीक बात कहता है तो और खराब लगता है। ए, कथी नौकरी कहता वाला है, है कहता ना? है देवानंद के तरफ सुख कहता से है। रहत ना बेसी। नौकरी है तो निकालने नहीं देगा। एकरा संगे तू सुख से छ ना, तऽ किया नहि आ रहब? तऽ तू रह ना। किया नहि हाँ, आ नहीं सुख भेटै छै तो ओकरो से बियाह कर लिया। किया हम करब? हाँ, खबरदार जाय के बाद जे छै। अच्छा बात कहै छी तऽ अहाँके अच्छा खराब बात लगत, कहै नहि छै। देखाउ। हैं? अंगुली नहीं देखाओ। बाप रे बाप, हमर बेटी जेना पूरा गाम के लेल जे छै काल भऽ गेल छै। ए, अच्छा उम्हर बात से कहै उ छी तऽ खराब बेटी लगै। के बियाह नहि करबै। एकटा लड़का देखने छियै, हाँ, भट्ठा पर काज करै छै, कोइ कहै छै फल्लाँ ठाम काज करै छै। अरे हम अपना बेटी के बियाह जे करबै ना ओ धूमधाम से करबै, राजकुमार लड़का बियाह शादी रहतै। करबै तऽ शान से चलि जायत, ऊँच नीच कऽ लेत अहाँके नाक कत। ये से बुझै छियै। ऊँच नीच करे बाप के ओ कहते नहीं छलो ते जे फिर से बियाह बाप कर कथी लए नहि कहब तऽ अरे सुख जो, से छियै ना। भाग, भाग। भागू यहाँ से। ये। अच्छा बात है, चल हे। बुढ़वा कहीं के। आ बेसी लुबुर लुबुर नहीं कर। लुबुर नहीं करो। हाँ। लुबुर अहाँ नहीं करू। बोलिए अहाँ के तऽ खराब लगे बुढ़वा कहीं के। बहु नीक के भऽ गेलै तऽ कुदैया। ने हाँ। घरमे छी? आबि गेलै? हाँ, आबि गेलै। कनि धो के कनि आबै छी। छोड़ि दे ने, हम धो देब। खाना दियौ? नहि, खा लेब परसि कऽ। सुन ने। की? फुआ नहि छै ओ? कोन फुआ? जिनकर घरवला गुजर गेल छथिन। ओ जे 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 फुआके जे दाँत निकलल। अंगूरी, हाँ। ई बचिया ने कहलियै कि हुनका ओतऽ एकटा लड़का छै, हँ, तऽ घरो दुआर कोठा पक्काके मकान छै आ लड़को देखऽमे हीरो जकाँ लगै छै। पाइ कौड़ीके बात भेलैए तऽ कहलखिन हँ कि भौजी अहाँ सब अपना औकाते जे दऽ देबै ओतबेमे हमसब। एखन तऽ देखबे करै छी कतहु लड़का खोजै छी, चाहे बाबू चाहे हमही, एते पाइ माँगै छी, कतऽसँ देबै? घर पर कर लै छी, लेकिन एतबो नहि छी कि नहि देबै। तोरा तऽ बुझले छौ, कनि कनि कऽ के तऽ जुटा कऽ रखनहि छियै की, लेकिन ओहन लड़का घर भेटैवला छै कि? सोचै छियै एहिबेर की हमरो शौक श्रद्धा यऽ ने। कहलियै के माय? हाँ। एक दू साल नहि करिते रहए तऽ कोनो बूढ़ थोड़े भेल जाइ छै। बियाह हुअ दहु 2 साल की हम 3 साल पर तोर गौना करब। नहि होइ छै से। ओ पहिले समयमे रहै छलै माय, बुझलिही? अभीके समयमे मड़बा परसँ जखनी कन्यादान करि दै छै माय बाप तखनी ओकरा जुते चलऽ लगै छै। आइ काल्हिके छौड़ा देखै छी कखनो अपना कनिआँके हटऽ दै छै? बाहर गेल तऽ बाहर नेने गेल, नहि घर पर रहल तऽ कहलक हम घरे कोनो बात रखबै। नहि छी, कोनो हमरा बेटा यऽ, हँ, जमाके तऽ रखबै, ओते टेंशन नहि लेबऽके छै। फाइनले बुझबै, ठीक छौ? आ एगो बात सुन ले, आब टोल पड़ोसमे घूमना बन्द कर। जब शादी बियाह लागि जाइ छै, हमरो सबके बियाह दान जे लागल रहै तऽ घरसँ ओनाहितो हमसब कतहु नहि जइयै, काकियो तऽ चलि जइयै, गाँव घरमे नहि घुमियै फिरियै कहियो, बुझला? तऽ घरसँ नहि निकलियै। ठीक, जो खोग। सुन ने। हाँ। कहलियौ कि जे बियाह जब करबे करबही तऽ हमरा पसन्दके लड़कासँ कर ने। की कहलै? कहलियौ एहि दुआरे, देखी, जीवन साथी तऽ हमर नहि हेतै, साथ जिए मरैके तऽ हमरा रहतै ने। ताहि दुआरे हम सोचलियै कि माय जे हम एहन लड़कासँ शादी करी जकरा हम नीक जकाँ जानि परखि ली जे आगे चलि कऽ ई लड़का केहन रहतै नहि रहतै। हम सोचै छियै ओहन लड़कासँ तू हमरा बियाह करि दे। तू कहऽ की चाहै छी, साफ साफ कह। कहऽ हम ई चाहै छियौ, हम एगो लड़कासँ प्यार करै छी। की कहलही? हम एगो लड़कासँ प्यार करै छी आओर ओकरेसँ हम शादी करबै। तू ओ लड़का से प्रेम करै छही? हँ। बाप रे बाप, आगे कते दिन से? भऽ गेलै 4-5 महीना। 4-5 महीना? गाँव में आरो कोनो जनै छै ई बात? कोइ नहि जानै छै। दोसर गाँवके लड़का छी माय। देखी, तू तऽ माय छी हमर, कतहु तू हमरा शादी करि देबही, ओहि लड़काके तऽ हम नहि जानबै जे केहन छै नहि छै, लेकिन एकरा हम नीक जकाँ जानै छियै। एकरा पास की सब भेलै? कुछ छै। एना उ चेहरा तऽ किया? बुझली, उ तऽ बुझली, लेकिन कते भरोसा तोरा पे केने छलियै, ओ कते तोरा लेके अरमान सजेने छलियै कि बेटीके आगाँ पीछा ने बेटा या ने दोसर बेटी, जे छी सब किछु एकरे ऐ, तोरे छौ आ तू की बजै एहन छह? सिला देले हमरा। ई कथी करऽ भेलऽ? से पहिले तू तू कई देर सोचने रहते कि कम से कम हमर माय एते आजादी देने है, छूट देने है। बाप तीन तीन तोरा मतलब हमेशा मना कलको, एम्हर नहीं जाला उम्हर नहीं जाला, लेकिन हम तोरा पे भरोसा कैली, यह सिला दिले तो हमरा कोनो चीज देखिन हे, हे। गलत नहीं समझ हमरा। आइ काल्हि हर लड़की के ख्वाहिश रहै छै। आई के बाद न कोई मैं अपना बेटी पर से आंख मूंद के भरोसा करना बंद कर दे। अरे बात तू की छै? हमरा संगे गद्दारी केले। अरे बात कथी छै? हमरा संगे गद्दारी की केले। की भेलो? तू हमरा संगे गद्दारी केले। अये अरे अरे की बात छै से कहू ना। की बात? की बात छै? अहाँके कहता तऽ हमरे पर बाजब। ई ई मुनिमत्री 3 3 घंटा 4 4 घंटा जे बुलऽ जाइ छलियै, लूर सुइयामे डोरा घुसाबऽ जाइ छलियै रे, तू लूर कढ़ाइ बुनाइ सीख हमरा कहि के जाइ छलै। हम आइ गाँव वालीके पुतोह लग जाइ छी, आइ जाइ छी फल्लाँके पुतोह लग, लूर ढंग सीख। आइ दोसर गामके छौड़ा से भेटऽ जाइ छलैया, प्रेम करै छै। बाप रे बाप। हे की की कहै छी? ए ए मैं जे कहै छी ठीक बात छै। हमरा जकाँ सुधा में आके तू आ तब तू धोखा देली। ओ ओ हम दोसर लड़का से बियाह नहीं कर सकै छी, हम जब करबै तऽ ओकरे से करबै। अरे बाप रे हमरा दादी रे बाप 10 गो कहि बैठे 14 गो लोग में की कहतै लोग। अहाँके मना करै छलहुँ ने, अहाँ हमरा डाँटि लै छलियै, आइ नतीजा निकलि गेला। एहि सब बात तो हल्ला नहीं कर, हल्ला नहीं कर। यदि हम एकरा जन्मैने छियै कोख से दर्द सा तकरा खत्मो कऽ सकै छियै, एहि दिल पर हम दर्दो झेल सकै छियै। एकरा समाप्त कर, हल्ला कर। अगर ई भागि जाइ गेलो तऽ दुनू मारि तो मार एकरा। नहीं रहते बस न बसते बस। जब बेटा बेटा दोसर बेटी नहीं बियाह भेलै कऽ हमरा दियौ। कोख से तऽ कोनो गमे नहि छै। तोरा पे आस लगेली, तू गद्दार निकलि तऽ तू की बुझै छै? एगो माय अपना कोख से अगर धिया पुता जन्मा सकै छी संतान दर्द सह के, तऽ करेजा पर पत्थर राख के करेजा में आग सुलगा के ओकरा खत्म भी कर सकै छै। लोग हमरा ताना मारै छल, हमरा भरोसा नहि होइ छल। अहाँके कहै छलहुँ, अहाँ हमरे डाँटि लै छलहुँ। जे भेलै नीके भेलै, कोनो बात नहि छै। हल्ला नहि करू, कोनो पुछतै कभी नानी गाम गेल छी, ओतहिसँ बियाह कऽ देलियै। लऽ के बाड़ीमे चलू। बाड़ीमे?